ओ मोरे राजा पीले पीले ओ मोरे राजा पीले पीले ओ मोरे राजा पीबी अरे पी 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 ना तू नहीं पी सकबी तू पचल पीले पीले ओ मोरे राजा पीले पीले रौ एना कैल दारू पिए छै की भेलै हैं दारू पिए वाला के दै छै बॉडी हैं बॉडी मर तर के भी ओते बियर तियर नहि पी बाप के पिए छै अपन बाप के कमेला पिए छै और की होइ छै अपना के तऽ नहीं पीने हबी नहि मानबे नहीं मान जा तोरा बाप के कहल हम जाइ छियौ आब जा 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 देख लेबै की कर ले जा ओ काका सुनो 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 बाप रे बाप तोर बेटा ये छ की केलकै परसू कोना बहुते दारू पियैत रहै ओहिठिना हम कहलियै जेना कैल दारू पियै छी तऽ हमरा कहै तू पीबही दारू हम दारू पिया लोग छियै हो की करबै बिगड़ि गेलै एहिठिना रहि कऽ पढ़ै लए कहलियै पढ़बो नहि केलकै तोरा आरके तऽ जानिते छह हँ कहै छै गाँड़ फाटे बानर के चोर खाय बाबाजी हमरा हर जोतैत जोतैत हालत खराब एहि छौड़ाके कतबो पढ़ाबै छियै पढ़बे नहि करै छै भनसिया जा जा पढ़बै छै सएह सएह पढ़ै छै सुना काका ओकरा एगो हमर साथी एजेंट छियै बुझल चलो ओकरा एजेंट से बात कर विदेश पठा दह हौ, बहुत एजेंट नीक काम सब छै पठा तऽ देबै ने एजेंटो कनि नीक भेटे तब ने हमर साथी छै का बहुत नीक एजेंट छै ऊ चलो ना गड़बड़ सड़बड़ वाला नहि गड़बड़ छै। नहि हेतै तऽ सएह तऽ तोरे बात पर छियै हम हाँ गड़बड़ नहि हेतै। चलो चल चलो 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 खैनी खेबह खैनी तऽ नहि खाइ छियै हम बुझलियै का हँ ओकरा से बात कए कऽ सब अच्छा। कुछ कए लिअ पड़तै ठीक छै काका हँ आब अहाँ जाइ छियै हम एजेंट लग ठीक छै बुझलियै ने हाँ। एजेंट साहब से भेटबै बात करबै अच्छा तकर बाद से अहाँके घरे पर ओकरा लए कऽ आबै छियै हम तब हम भूख लागि गेल छै बुझलह हम एहिठाम रहब बुझलह हँ तू ओकरा लए कऽ आबह तब हम कनि फ्रेश भए कऽ खाइ छी हँ जाउ आ नहि खेबह तऽ तू नहि हम नहि खायब खाना बनि गेल छै घर खाने लए पर खनी है हम तुरंत मोबाइलो ने हम फोन करतियै की हम एजेंट साहब के हाँ। लए कऽ आबै छी अहाँ घरे पर घरे पर रहब अच्छा ठीक छै लए जा कोन छी रे बौआ तोरी भला के एबरी देब ने भेलै एबरी देब तऽ धकधका देबै 50,000 के प्रोफिट हेतै बुढ़वा के धकधका देबै पूरे कए कऽ पचास अहिना पैसा कमबै छै 50,000 टका हेतै हमरो चाहै छी ने एजेंट भेटै लए हम कथी भेल बाप रे बाप हम अहीं कहै छलहुँ हँ कहू ने हे एगो कस्टमर अहाँके लए लए कऽ आबै छी तऽ लए कऽ आबू ने विदेश जाय पड़तै तऽ पठाबू ने आबू बुझलियै लए ने? कऽ आबू काल्हि अहाँ लए कऽ बुझै आबू छियै ने? हँ हँ लए कऽ आबू ने मालदार ऑफिसमे छै अहाँ बुझि गेलियै ने हँ बुझि गेलियै एते हमरो चाही ने हँ तऽ देब अहाँके कमीशन नहि हेतै तब ने कहबै अहाँ अहाँ लए कऽ आबू ने ऑफिसमे ताहि लए कऽ चलू बुढ़वा के भेंटो करा दै छी हम बुढ़वा के अखनी आबू ने इएह अहाँ घरे छियै ऑफिसमे लए कऽ आबू ने अहाँके ओकरा ऑफिसमे लए कऽ हँ, आयब ऑफिसमे लए कऽ आबू आ चलू ठीके छै ऑफिसेमे लए कऽ आयब ठीके छै अखनी निकलै छै हम गेल छलियै एकटा आओर अथी लगी विदेशिया लगमे ओहो जाय वाला छै आ कहीं नीक जगह पठा देबै हँ तऽ ठीक छै तब ने अहाँ माल लेल बनतै हँ तऽ ठीक छै अहाँ पठाब ने आब लए कऽ आबू ने अहाँ हेतै लिअ, लिअ हम चलू जाइ छी हम तऽ। ऑफिस आबै छी तऽ हँ लिअ लए कऽ आबू ने ऑफिसमे हम ठीक जाइ छी लिअ चलू। लिअ तऽ लए कऽ आबू लेकिन हाँ। लिअ समय केहन रहे देखलियो भाग केहन देख लक्ष्मी केहन रहे हैं लक्ष्मियो संग दए देलकै आइ तुरते एजेंटो साहब भेट गेलै 50,000 टका भए गेलै एकरे कहै छै भाग यौ काका हो काका काका हो अरे ओम आरो या, या, तोरी के या या बैठ बैठ हो बैठ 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 बाप रे बाप चलो चलो काका हो कह ना जल्दी चलो ने एजेंट साहब से बात के लिए हम बुझल हाँ। सब बात फाइनल भए गेल छै जल्दी बेटा के ले आ पुतोह के ले जल्दी चलो घर बात कए लै छियै जाकऽ आइए अखनिये कल के आबै ले अखनी। भेटल रहे हमरा चलो जल्दी चलो ने लेट भए तऽ फोड़ के आबि अरे जेतै बौआ रे हँ समना हँ हँ अनिया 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 की चल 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 एकरा कथी लए बोलेने छ ई तऽ एक नंबर के अथी छै ओहि दिना हमरा रोड पर भेटले रहे जे से बोलैत रहे कहैत रहे बापे के पैसा खाइ छियै ई उ बहुते अरे बात वही ना कहै छै चल ना तक की कहबो दारू पी कऽ अंघरा जो सुत रहा तू कथी लेलह हमरा ला हैं? तू कथी लेलह हमरा कथा तो घर पर आयल छियौ हमर बाप के कथी लए चढ़ेलह कहाँ चढ़ेलियौ की सब कहलै हैं? हमर बाप के? विदेश जाय ल। नहीं, नहीं जेबै। हैं? नहीं जेबै हम। कथी ले पैसा जेबै? ले। रे हम बाप शांत के रहो। पैसा खाइ हैं? छी। माथा खराब करते ई सब। कथी भेला हो तोरा? जो जहिना मन छौ तहिना करिए, बुझली ना? आब हमही जाइ छियौ। हमही जाइ छियै आब कमा कमा के बूढ़ में तोरा खियाबैत ला, रहबौ। आब आब जतऽ कहबै जल ततऽ हाँ। देबै, ला। एते नहि गोसावा। केना नहि उठेबै? गारि फाटे बानर के चोरखा बाबाजी, साला 12 बजे में हमरा हर जोतऽ पड़ै छै लदी भीता पा, तू आबै छी आ कमेलहा भेटै छै, खा लै छी आ जाके छोड़ा सब संगे दारू पियैत छी, अहिना जिंदगी बितेबी? से ना, कह तऽ ना, पहिने जे कहब से करबै। काल्हि ला। दुईटा धिया पुता हत, ओकरा पढ़ेबी लिखेबी, टका चाही ने। तू भनसिया ओकरा के पर विश्वास कर, देखै छौ कोना कोना करै छ। की भेलै ये? ए, ई सब कहै छै विदेश जाय ला। ए, कथी लए जेतै विदेश? विदेश नहि जेतै तऽ टाका कतऽ से एतै? टिकटॉक जे हरदम चलबैत रहै छै, आइ एतेक जे फैसिलिटी करै छै, कतऽ से कमा कमा के बूढ़ तक हमही कमेबै? ए, ओ तऽ घर रहै से बेच लेलियै, एगो ओहो जमीन बेच लेबै, बुझलियै? तऽ ला बेचला ले, तोरा के ले हम जाइ छी। ना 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 ना, ना, हम जाइ जेबै- छियौ, छोड़, हटा। चलो चलो। हटा, हटा। पकड़ा ला। सुनू ने, नीके कहियो जाओ विदेश जाओ। यो अहाँके चश्मा दै छी, तेल जाओ। हैया ले लिए चश्मा लिए। माथा खराब कर देतै सब। जाय पड़तै एजेंट ल सबके कोन बात करै एजेंट लए। के- कोन एजेंट से मिले ना छै? चलो। चलू का। चल चल चल। चलू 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 ने, आओ ने यौ, हमरा कथी लए पास? या जल्दी, या जल्दी। तोरे खातिर कलियो के अपना खातिर हमर बाप कलियो। के तू ही आओ चढ़ेला चलो यार। ने। हम चलू चढ़लियै ने। हँ। यह एजेंट घर छियै। यहाँ छियै? यह देखी कनी सुंदर घर छै। चलो ने तऽ। चलू चलू चलू। लोग के लुटिए के बनेने। ए, एना बजै तू। लोग के लुटिए के बनेने। हाँ, दारू पे बने बजै तू। तू क्या देबे इसको फट फट बजे छै, चुपचाप चलो ने। ए, सुन लिअ, अहाँ के इतना रुकू। हाँ। हम एम साहब सब मिल के आबै छियै, बात कए के आबै छियै, तब अहाँ के लए के जायब। तब एतऽ रुकू अहाँ के, बुझलियै? ठीक छै, जा। काका। हमरा एकरा कोनो काला बुझाबै छै, एकरा मोन में चलै छै, बुझला? कोन काला बात करबै ने, लोग हेतै ने, केना करबै? ऑफिस छै कि नहि? जा जा जा। कनी नीक से घूस घास वाला बात कर लियो। अहीं घुस देबै हमरा के, नीक क्या के अहीं काटे। हमरे आर खातिर कहै छै अहाँ घूस घास वाला बात कर लिया। से बात से संकट हम नहि देबै, जा। जाओ जाओ जाओ, एना कहलू लगै छै। करबे तऽ एना करै लगै छै एकरा भरि देबै। नहि बजै छै ई बात से, नहि बुझै छै, बिना पैसा खेनाइ आइ काल्हि कोइ छै? आइ काल्हि के दुनिया नहि छै रे। उ जे छै ने, कुछ ने कुछ ओकरा छै तब। ए, पैसा खेतै तऽ चुरकी पकड़ के नोच लेबै। नमस्कार यौ एजेंट साहब। ओ नमस्कार नमस्कार, की हाल समाचार? बाप रे बाप। बैठू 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 बैठू। हे, मुर्गा के लए के लिए। हाँ, लए के आबू। हवाली तऽ हेबे करतै है। हाँ, लए के आबू ने। अहाँके बुझले नहि तऽ चाही हमरा। कते यौ? उ नहि बुझलियै, कते कहबै तब ने। एते। कते लेबै? 50,000 करब ने अहाँके हम। वएह 50,000 बहुते भए गेल। तऽ कते देबै? आबू ने ओहिमे। हे, तऽ जाइ छी हम तऽ। है है, बैठू बैठू। हमरा बाप से भेंट नहि भेल छै। अरे, 2 टका खा लेतै, कामो भेटतै ने नीक, तऽ भए गेलै ने। कहाँ आबै छै? अहाँके जे लैके मोन यऽ, 3.5 लिअ, 4 लिअ, से मतलब नहि छै हमरा। कहि देब 4 लाख रुपया, बुझलियै ने? अहाँके जे कमीशन हेतै अहाँके देब हमे। आ कथी मे नौकरी देबै ओकरा? सिक्योरिटी गार्ड के नौकरी छै। से हेतै लिअ, 50 लाख हाँ। चाही हमरा। हाँ, तऽ ठीक छै, अहाँके मिला देब हमे। लाउ ना। लए के आबू ने। लए के आउ। आबि गेल छै। हाँ, लए के हाँ, लए आबू। के आउ ओकरा। चाचा यौ यौ यौ। कोना छै? देखै नहि छियै? नमस्कार जय नमस्कार। बस। बैठू बैठू। एजेंट छियै। एजेंटो के नंबर लिखल रहै छै। ए, बैठू नी, अहाँ बड़ किच किच करै छी। बैसू काका बैसू जाइए तऽ नहि बैसू। मन यऽ। आबू, बैसू एतऽ, बैसू बैसू। आइ लसै पर जेबै की केना? नहि लसकेबै, बैसू ने। दियौ पानि सानि दियौ, पानि सानि दियौ। बैसू अहाँ, बैसू। हम खड़े रही। हिनकर गार्जियन के छियै? के जेतै? गार्जियन वएह छियै चाचा, बुझल ने? ए, उएह जेतै अथी। कतऽ? विदेश उएह जेतै। एगो तऽ ई जेतै। ई जेतै? हाँ। कोन देश जेतै? मलेशिया। ए, मलेशिया तऽ 4 लाख रुपया कहने चलि जइयै ने, कहि देब ओकरा, कहि दियौ। पहिले काम बढ़िया हेतै तब ने। चार 4 लाख लाख, 4 बढ़िया लाख टाका छै। चाही। सिक्योरिटी गार्ड छै, बेसिक सैलरी छै अहाँके 2300 रुपया। जमाना बदलि गेलै। कुछो हेतै तऽ अहीं छियै बुआ। ओवरो टाइम लागै छै ने। एहिमे ओवर टाइम अहाँ करऽ पड़तै। अगर एतै तऽ ओवर टाइम करबै अहाँ नहि? अहाँके मन हैत तऽ करब, नहि मन हैत तऽ नहि करब, एहिमे ओहो छै। 4 लाख टका तऽ बहुते नहि भए गेलै? कहाँ छै? अखनी सब वही 5-5 लाख टका तीर के जाइ छै। कनि कम करियै ने बौआ, गरीब आदमी छियै, अहाँ तऽ देखते छियै, घरो केहने छै हमर। की करबै बाबा, ओहिना होइ छै, आब सब जाइ छै। 25 हमरा 50 हजार हमरा टका। के थोड़ी ने राखै छियै पैसा। आब एहन मकान कलेम वाला लै छै पैसा। से तऽ बिना पैसा के कुछो नहि छै। तब? बुझै छियै, तैयो अहाँके देखै छियै ताहि दुआरे कहलियै जे बौआ कनि कम कए देतै। अच्छा ठीके एक छै। आदमीके उपकार भए 10 जेतै। 5 कम भऽ जेतै, 10,000 5,000 कम भऽ जेतै। काका लेबो करत न, बुझलियै ने, तऽ कमाइयो छै ने। हँ तऽ से काम बढ़िया होना चाही। कमाइयो एक टका छै की? लगियो जेतै तऽ हमरा नहि छै तो टेंशन। पानि सानी पियाबू, पानि सानी पियाबू तऽ। आ पैसा कते लेने छियै? लेबै? लेबै 4 लाख। बाप रे, 4 लाख लेबै? तऽ 4 लाख कनिये भेल? तऽ लोग तऽ लै छै 5-5 लाख रुपया लै छै, दोसर अथी सब लै छै, एजेंट सब लै छै। अहाँ एने चलाउ, अहाँ एने चलाउ, एतऽ बैठू अहाँ, अहाँ बैठू। ओकर देखै छियै नियत खराब छै ओकर, हमरा लागे नहि ओ सही है। एकरा भरसे से पड़ल छै, ई सब चीज के नाश करते। बापू हमर ठीके छै। अथी एहिना बजै छै लोग। अहाँ सब अपन नंबर हम नहि जेबै विदेश, जा। ओना हल्ला नहि कथी करू, लोग खाबै छी? ओना हल्ला नहि करे पड़ै छै, आराम से। 4 लाख टका तो कहै छै। 4 लाख टका बहुते भए गेलै, कम करियौ सब। कते कम करब कहू ने अहीं सब बौआ, हमरा ओहिमे 4 लाख में प्रॉफिट नहि छै, ओ तऽ प्लेन वाला लै छै पैसा। 3 लाख लिअ, 2 लाख लिअ, 2 लाख लेबै तऽ 2 लाख में तऽ नहि हैत। नहि कम हेतै, हेतै जबरदस्ती करू, नहि हेतै अते लोग जाइ लिअ छै। ठीक छै, 3,50,000 दऽ देब अहाँ। केना? करबै की, सब व्यवस्था हेतै, करबै की, जाय पड़तै ने, अखन महगा दुनिया आयल छै, की करबै? लिअ अपन नंबर कहू तऽ। हे बौआ कनि पानिओ पियाबऽ ने। दियौ पानि, दियौ, दियौ पानि दियौ। पानि तानि व्यवस्था करियौ ने अहाँ। भैया छै जगे छै। दियौ ने दुनू पानि दियौ, बात पानि छै दियौ अहाँके। ने। ले नंबर लेबै? हँ नंबर दियौ तऽ। नंबर लिखू तऽ। ले कहू तऽ। लाउ पहिले नहि पियौ। उठि कऽ ए, लोक के कोन ई कोन नंबर छियै? हमर यहाँ नंबर छै तऽ हम कोन नंबर देब अहाँके? उठि के कहू नंबर अछि। आइ तऽ कथी तब नहि स्वीट छै? के नंबर अछि। दियौ ने नंबर दियौ ने। अहाँके तऽ नंबरे ने दए रहल छी। 98 0 उठि के कहू नंबर भए लिअ। तब केना होइ छै नंबर? पूरा नंबर कही ने। पूरे नंबर कहू। पूरे नंबर ने रखा। मालिको ने कहै छै। जहाँ नंबर लिखबै सएह नंबर लिखू ने। अहाँके लिखैमे की होइए? लिअ ठीक छै, नंबर कहू अहाँ। 98 98 0 0 उठि कऽ उठि के 97 97 0 0 सुति कऽ सुति के ओहिके बाद की एफ I L खाने यऽ। 10 नंबर पुरि गेल ने? 10टा, 1 2 3 4, हँ 10टा पुरि गेल। ए, अहाँ अपन हम नंबर कहू। अपन नंबर देब, बुझलियै ने? हँ, नंबर दियौ। चेंज फेर हेतै हे? ने तब हम अपन नंबर देब। नंबर काटू, बुझलियै? ठीक छै, हम काटि देबै, नंबर काटि दै आ छी। अहाँके हम अपन नंबर हँ, देब। ठीक छै नंबर नहि दियौ। ओकर नंबर नहि लेल पड़तै, हमर नंबर रहल दियौ, ए, ओकर नंबर नहि। सुनू ने तऽ फोन करब तऽ अहाँ फोन नहि लागत, एक आदमी गार्जियनो के नंबर लिअ पड़त ने नहि, अहाँके। बुढ़बा बूढ़ छै, हम बुझै छै, हम एजेंट लग बात करबै, हम बुझबै ने अहाँ केना। ताहि दुआरे ओकरो नंबर लिअ पड़तै ने। ठीके कहै छौ बौआ, परिवार अहाँ ठीके अपन कहै नंबर छौ। कहू। दूगो नंबर लिअ पड़लै ने ओकरो ओकरो। नंबर लिअ पड़लै। एगो नंबर लिअ पड़लै, हमरा ओकरा विश्वास नहि छ। आब ओ पीसीए की करबऽ बाबा, तू ओकरा विश्वास छ? कनिया कनि छौ ने विश्वास? नंबर देतौ ने, मानि लिअ ओतऽ से फोन नहि तोही करबी तऽ कनि आला फोन करबी, कोनो गड़बड़ सड़बड़ हेतै तऽ कनि एजेंट बौआ के से फोन तू करबी। जान, हम नहि जानबा सब तू इएह जानबा बात तऽ। नहि बुझै छै। देखै छै ई नंबर बीच में चाही। केना एकरा बोलै विदेश छै। जायके मने न छै। आब अहाँ जानू, अहाँ पठेबे नहि फेर करै अहाँ छियै एना तऽ। किया बोलै छियै? अहाँ अहाँके कहबै तब विदेश सुनू ने, जायके मने सुनू नहि ने, हो, अहाँ एगो कहू घर नीक एगो सबटा। खपड़ी हो, बेच हाँ कऽ देने छौ, अहाँ दोकान सबके नंबर झोपड़ी दियौ, एगो अहें बना दियौ। लेबै, एगो खपड़ी। दियौ नंबर लिखू। दियौ ने, दियौ ने नंबर। नंबर दियौ। ए तऽ हमर गाम मे देने छै मोबाइल, अहाँ देने छै मोबाइल, कि हम जकरा मन हेतै तकरा। हे भगवान, माथा खाइ देतै। दियौ ने एतो नंबर, दियौ शान्ति ने। रहू ने, दियौ देखै छै नंबर। केना केना बोलै छ। एकरा नहिरा मोबाइल देलकै तऽ मोबाइल वाली भए अहाँ गेलै। के नंबर देब, बुझलियै? ई जखन मिलत तखन देब। हँ तऽ ठीके छै, ओकरा हमरा पठा दै छै तऽ नंबर। काल्हि नंबर देब। हँ तऽ ठीक छै। काल्हि नंबर देब। लिअ ठीक छै। बुझलियै? काल्हि कथी लए देबै नंबर? हाँ काल्हि कथी लए नंबर देबै ओकरा? ए काल्हि कि ना ई ई अर्जेंट एजेंट से हमरा कामो छै कनि पर्सनल, कियाकि हमर गाम कोन पर्सनल काम छै ए, के बा? हमर गाम के भाय एगो छै तकरा उड़ाना छलै तऽ कनि पर्सनल काम छै। कतऽ उड़ेलक अहाँके भाय ए, के? बड़ किच किच करै छै, बुझलियै ने? दिमाग नहि कतौ ने नंबर दै छै अहाँ काल्हि। ओते झगड़ा कथी लए करै छियै? नीक से अथी करू ने, गप करू ने, झगड़ा सगड़ा नहि करू। ओते हो झगड़ा काका, एहने धिया पुता रखना छह। की करबै? हे बीच में बोलै छै कथी दुलारू लए? मे तरकारी बिगड़ै छै नीमक बेसी मे, आ बेसी दुलारू मे धिया पुता बिगड़ै छै। एकर माय ततेक एकरा दुलारू केलकै, बिगाड़ि के नाश केलकै। तोरा कहैत रहियै छाली नहि खियाबह एकरा, तू ओते खियाबैत रह, तै जना करै छै ई। कहलियै, चट साँझ मान ले तोरे जाइ छौ ले ने भजन तोही जे बात कहबक सुनिया गेल छै ने 3.5 लाख। यो एहन छै, बात क्लियर यऽ ने? क्लियर छै। हँ, ये क्लियर छै, हम दै लए तैयार छै लिअ दाब एजेंट साहब कोन देश जेतै सेहो कहि दियौ। शहर गेल छै हाँ। मलेशिया जेतै। मलेशिया बुझलियै जेतै। आब अहाँके फिक्स भए गेल। काम कथी सेहो फिक्स कहि भए दियौ। गेल। अहाँ केकरा संगे लबर लबर करै छी, हमरा नहि नीक लागैया ई। ए तऽ लबर लबर नहि करबै, कोनो ओकरा देहमे सटै छियै हमे। चुपो हटले ना जाते बौआ, हटले काम एक कोन हाथ। छियै? पप्पा ओहि साइड बैठल छै, अहाँ गेल छी ने ओहि साइड जाकऽ बैठ सिक्योरिटी गेलियै। गार्ड केकरा कहै छै? ए, मतलब महिला लाठी लाके अधिकार खड़ा छै, रहत। बुझलियै? बस। हँ मात्रे और कुछो नहि करऽ कोनो पड़तै। काम नहि करऽ पड़तै। तऽ काम तऽ ठीके छै। हँ एना कुर्सी पर बैठल कुर्सी रहतै पर बैठल एना। रहतै, जेना हम बैठल छियै ने तहिना बैठल रहतै, ओहिना लोक सब आबैत रहतै जाइत रहतै, ओ देखैत रहतै खाली। बोले लोक काम के देखैत रहबै, एहन कोन नौकरी छियै हो? बढ़िया काम भेलो। ए देखै तऽ छियै ओतऽ लोक के बैठ गेल। देखते रहै छै, हम बुलि बुलि कऽ ओतऽ बैठ कऽ देखबै और खुशी वाला बात छै। तब? निकहार लोक सब अपन छै, मोबाइल अथी वाला चलाते सब। बैठल रहतै, लोक के देखैत रहतै, देखैत एना रहतै। जाइ आ छै, की ओतऽ करै छै। दारूओ भेटै छै, पूरा भेटत अहाँ पूरा ढरके। हँ हँ दारू भेटतै कतऽ ओहिठिना। दारू? दारू के खैने छै। खैने छै ओठिना। ओतै से बनि तब गेल। जेबऽ। दारू तारू नहि पिया। आब दारू पे जेबै विदेश? हैं? दारू नहि पिए पड़तै। दारू पिए तऽ दारू पी के काम करबी तऽ निकालि देतो। दारू पिए काम केलह कह जा घर जा। घर जा। एजेंट पर दो तब एजेंट ओतऽ पर नहि नहि लिअ। ओतऽ नहि- ओतऽ लेब नहि ओतऽ पीबै। रहै तऽ अहाँ दारू पी कऽ बिगड़ि गेल छै, ओतऽ जेबै तऽ ठीक भए जेबै। नेपाल ओतऽ बेसी दारू भेटै छै ने। बाद में हमरो आर को की कहै छै, एजेंट पर अभियोग नहि लगाबी है जे काम हमरा तोरे कतऽ करऽ पठा पड़तै। देलकै। हाँ से अखनिये बात केला। ले हम एकरा कारण से जा रहल छियै, कहि रहल छियै पा एकरा कारण से तोही कमाए के हमरे देबही? तू हैं? फसेला खाली हमर बाप के तू कहल सब कमाए के चीज। बाप के देबही, बहुरिया के देबही, हमे देबही कमाए के तू? तोरा कारण से हम जा रहल छियै। हमरे कारण जाइ छै। अच्छा है यौ, ओते औतो नहि, ओ जेतै आब बात मानि गेलै, ओहो बुझि आब गेलै। चलि जेतै बुझलियै हम ने। जे छै चलि जेतै विदेश। हम सब जे छै से कहै छियै एजेंट साहब के अपन काल्हिखुना ओकरा अथी कऽ देबै, हारै छै आ पठा देबै। ठीक छै, अहाँके काल्हि आयब अहाँ नंबर फेर फेर दूर दूर कथी करै छियै अहाँ ए, सब? हमरा आर दोसर बात नहि करै चलू छै। चलू। जाइए दोसर ना। बात नहि छै, ओ अथी जे छलै भए गेल ने बौआ काम। हँ काम भऽ गेल जाइए ना बौआ। हमरो हँ ठीक छै, जा बोला ना। काका लिअ तऽ लिअ लिअ लिअ, नमस्कार लिअ लिअ, लिअ जाइ छी, बाय। जा। लिअ। बाय बाय। लिअ। बाय बाय। बाय बाय, खुशी के बात छियै तऽ। बाय बाय। केना छै अभी तऽ माल फटि गेल यऽ, केना हेतै? ठीके छै बुझलियै ने, आब काल्हि एतै ने। काल्हि एतै ने तऽ ओकरा पटिया के जे छै से- नंबर समझ लेबै। हाँ, पैसो लए लिअ, नंबरो लए लेबै। हँ आ तकर बाद चलि जेतै विदेश ने। परिवारोके जे छै से लए कऽ ओना चलि जेतै। हँ तकर बाद जे छै ने अहाँ ऑफिस सम्हालो तऽ हम ओना चलि जायब घुमै लए। ठीक छै। हेतै ने? हेतै। लिअ तऽ लिअ। ऑफिस तॉफिस बन्द करू। हम बंद कए देबै सब कुछ। लिअ हम जाइ छी तऽ। ठीक छै। लिअ ई सब अथी करू बुझलियै ने, राखू ऑफिस बन्द करू, हम जाइ छी। अच्छा हेतै। लिअ तऽ लिअ ऑफिस तॉफिस बन्द करि देब बुझलियै बंद ने, करि देबै हम। जाइ छी हमे। ठीक छै सब बंद। लिअ। सब काम ई हमरे पर छोड़ि दै छै, हमहूँ छोड़ि दै छियै आ ताला मारि दै छियै आ चलि जाइ छियै हम। काल्हि देखल जेतै जे हेतै से।